आइए। कथी? बुआ के छलै यार, छल फोन ये। कैले। लक्ष्मी? हाँ, लक्ष्मी छल फोन कैले हमरा। कैला? कहलक ओकर- आबै छियै। बीच में छुट्टी है से? अथी परीक्षा छलै ना, तऽ उ खत्म भऽ गेलै। देखियौ, देखते देखते ओकर पढ़ाइयो खत्म भऽ गेलै आ कर्जो न सधलै। आइए। ओकरे पढ़ाई में रही। ओते ओते कर्जा कथी से सधेबै? ओहन कामो नहीं ही जे काम अरे करबै। छोड़ दियौ ना, हमरे बहिन पढ़ लिख लेलकै ना, ओकरे नीक घर में शादी बियाह कर देबी तऽ उहे कर्जा सधा देते। आइए, तऽ शादियो बियाह करऽ के लागी पैसा चाही ना। भैयो गाँवे पर बैसल ही, अहूँ गाँवे अहाँ पर बैसल। सनका छी। तऽ पढ़ लिख लेलकै तऽ शादी बियाह ओकरा तऽ फ्री में होते। एहन लड़का जे तकबै, एहन घर बर तकबै से देखबै, हमरा बहिन के तऽ हाथ होई तो लोग फ्री में मांगते। देखल सुनय में नीको है, पढ़ल लिखल रहती तऽ लड़को तऽ नीके खोजऽ पड़ती ना, पढ़ले लिखले खोजऽ पड़त ना। आ मालूम है, वही चिंता से भैया के देखी न शरीर आधा भ गेलै। आ दीदियो आ गेल। बार बार कहे जी भैया के, हो तू टेंशन नहीं करा, नहीं करा, बाते न बुझ, ओकरा हेडेक ही घुस गेल माथा में। ताहिए ओते ओते जेकरा माथा पर कर्जा रहतै, बहिन रहतै शादी। भैया, बैठा ना, ला, बैठा। कथी बदले छी? नहीं कुछ, अथी लक्ष्मी छली फोन केने कि अबै छी। अबै कहिया? है? हाँ, बुझाइ बीच में 5-7 दिन के ओकरा छुट्टी है, तऽ वही में अबै छी। हम कहली भले चलि अबै, ठीके है। परीक्षा खत्म भऽ गेलै से? हाँ, परीक्षा खत्म भऽ गेलै। आयो भैया, उहे बात सब रहली बताए तोरा जे कहै छौ कि कोनो किस्म के तू टेंशन नहीं करा, तऽ तू कैला माथा पर टेंशन बोकित रही से कहा था। केना नहि टेंशन बोकिए? एकटा ई 100 रुपया तऽ बहुत बड़ा कर्जा है ने। तऽ कर्जा हो से हम बुझलिए, तऽ हमरा ओहि कर्जा के टेंशन नहीं है जे तू आब टेंशन करके कर्जा सधि जेतो। शरीर गला लेला, एहने शरीर रहलो तोहर तो तू जे चलित रहल सार केहन केहन टोला महला के साइड लागि जाइत रहलियै, आ आब तऽ देखै छियो कोई तोरा ढाही दऽ दै छौ। अब कथी करबिही तऽ? आब हम कथी कहियो? दिन राति हम चिंता में रहै छी, टेंशन तऽ बोखी पड़तै ने। हाय भैया, हेलो। एलै, हमर बहिन चलि एलै। हाय के के काय कुछ? तोरा कहलियो हाय। देखो देखो, एते बड़का जे पढ़ते पढ़ते बहरा में पढ़ते पढ़ते आब अंग्रेजीए में बात करै छी। कहै छी हाय, हमरा तऽ बुझा गेलै कि कौआ के हरकबी छै। नहि नहि, पढ़ल लिखल, पढ़ल लिखल लागल। कहाँ गेली? बैठले छै। आ बौआ आई, आई बौआ आई। चल आबै। हाँ। हाय भौजू। आ, जो आ, जो घर में जो, थाकल हेबे। नीके छी? हाँ। बुआ के खाना खियाबो। खाना भूख लागल। गोर हाथ धो धो, चल आ। भैया देखो, लक्ष्मी देखते देखते कते बड़का भऽ गेलै। आब तऽ हमरा बुझाइए भैया, शादियो बियाह कहैत रहल हँ, इहे रहली कहैत से शादियो बियाह के हम देखै छी, शादियो बियाह करे पड़तै। हमरा तऽ उएह चिंता नहि खा रहल है। अरे भैया, बहिन पढ़ैलिए कैला, और देखियो एकर बियाह पूरे धूमधाम से होतै आ लोग फ्री में करे के लागी मार करतै। से तऽ हमहूँ विचार। हम पूछै छियो, अपना सबके गाँव में अपना बहिन जकाँ कोनो छौरो है पढ़ल? नहि, तऽ उएह दुआरे ने कहलियो कि गाँव के नाम रोशन करतै। हमरो जैसे दिमाग में है कि एहन के शादी करबै, एते धूमधाम से करबै जे अपना गाँव में केकरो भेले नहि होतै। भेले न रहतै। अथी एकटा काम कर ने। कथी? आइ हटियो है। हाँ। तऽ जो ने कनि हटिया से से लक्ष्मी आई। ए, हाँ। तऽ मुर्गा तुर्गा आनि दही ने। ठीक भैया, ला हम जाइ छियै। तऽ हमरा तऽ दुलारू बहिन है, एकेटा बहिने है। अथी माल जाल के पानी पिया दियो। ठीक है, जो। होते। देखै छियै हमर माल जाल के हम। हाय, कथी करै छियै? हाँ हाँ, बढ़िया से बुझलियै। भौजी सब कथी करे? भौजी सब कथी करतौ? भौजी ओते बाहर में छौ, दाजू सब बाहर गेल छौ। नीक लगै छै तऽ? लागबे नहि तऽ, अपन गाँव में छियै। कथी करै छी लक्ष्मी? एक वीडियो कॉल में बात करै छी, बैठ ना भौजी। कथी कॉल में? वीडियो कॉल में बैठ ना। गे, ई कोनो कोन मर्दवा बुझाइ ह? मर्दवा नहि छिकै, बैठ ना, कहबो ई तोहर। हेलो। हेलो भौजी। गे दिया, ये कोन कोन करे मर्दवा बुझाइ के ह भैया? ई हमर बॉयफ्रेंड छियै। बॉयफ्रेंड? हम्म। के हन? केहन कहै छै, हम एकरा जरा ने प्रेम करै छियै, बुझली? प्रेम करै छी एकरा जरे? हाँ। छै एकर में देख ना। ये कथी ला ओइ सबके चक्कर में पड़ छी अहाँ के भैया? कते प्यार से यहाँ के कते खर्चा क क शहर बाजार में भेजल के उहे लग छी कि हम देखम में गेतिया है उ सब कथी ला काटू न फोन। बात करे दे ना एक क्षण। कथी कहिए केना करी त साफे बिगड़ गेल है। हाँ खेली के तो खेलिए कह पड़ले एकरा भैया सबके, नहीं तो हाथ से बेहाथ हो जते। ये राखू ना कथी ला लोग समाज कथी देखते कथी कथी बात कर ना भौजी। हम ओइ समय दोसर तेसर मर्दवा से ना बात करै छियै। थोड़ी दोसर तेसर मर्दवा छै, हमर हाय वाला छै। अखन भेल त नहीं ना, ओइ सबके चक्कर में कथी पड़ छियै? राख फोन। हे भौजी रिसा जेतै। रिसा जेतै, रिसा जेतै त रिसा जेतै। केना बात नहीं बुझै छी भौजी तू? चुप केहन केहन मर्दवा से बात करै छी हैं? केहन केहन थोड़ी न छियै भौजी। केहन हम एकर बिना रहे नहीं सकबो भौजी। हे चुप जेहन से बोलै छी। हाँ सच्ची कहै छी भौजी। एक बात कहबो, हमे नी बियाह कर लेने छियै मंदिर में, तब ई बात ककरो था नहीं छै। अब ना हम सार्वजनिक में बियाह करे चाहे छियै। साँचो के बियाह कर लेले छियै? हाँ भौजी। यो माई गे माई त नाक कटा देल के पहिले ये। ई बात ककरो था नहीं छै त। ये तू खसाई के न गेल छै केहन केहन मर्दाना छलै बुझा छलै कई गो बहू कहिने ओ ने नहीं छै उने तू बियाह। पगला गेल छ, तोरा भैया के कह पड़तो सब चीज। हम जाइ छी सब तोरा भैया के कह। भैया के हम कहे ला आयल छै भौजी, तू नहीं कह हम कहबो। माय गे कते निर्लज लेखा भौजी, लाजो शरम नहीं लागै छै। कथी भेलै कनिया? कथी भेलै या ओकरा से लक्ष्मी से पूछू ना कथी भेलै से बात। कथी भेलै बहिन? भैया बैठ ना हम कहबो। कह ना। माय गे लाजो नहीं लागै छै केना। हम नी हाँ एक छौड़ा जरा प्रेम करै छियै। आँय? हाँ भैया हम ओकरे संगे शादी करब। अगे तोरा पहिले भेजने छलियो कि अथी करले भेजने छलियो? तू त नाक हमर कटा देबे। मोबाइल में ककरा ने ककरा जोरे बतियाइ छलै। भैया कथी हेतै त हम ओकर जरा प्रेम करै छियै। उ प्रेम प्रेम हम नहीं बुझै छियो। आइ के बाद तू नहीं जो पढ़ले पढ़े ला समाज में कथी कथी के हाला होइ छौ? एना कथी के हाला देखी न कथी कहै है। के के लक्ष्मी भैया के बात त कहलियो। तोरा तू सब न बुझै छौ पढ़ल लिखल के बात। तू की जाने मूर्ख पढ़ल लिखल के बात देखी न पढ़ल लिखल के बात। कथी बहिन कहता? अथी भैया हम न एक जना संगे न प्रेम करै छी, हम ओकरे संगे शादी करब। कथी? हम बियाह करब ओकर संगे। हो ई कथी छड़ी पागल हो गेली के? सने की गेलै दिमाग में काम करे। पागल भए गेल ओकर बिना। गे दिमाग नाम के चीज हो न तोरा गे? तू पढ़े ला गेले है कि लव करे ला गेले है? तो पढ़ते पढ़ते लव भए गेल। कथी करब? बदतमीज लड़की नहीं तर एक रे तोरा सान बिचा के चीज ना बियाह करब त हम ओकरे संगे करब। ये घर के मार देबो हम। मंदिर में बियाह होका दुन करे ला चोरा छुपा क। पाओ पाओ ए चुप चुप रे चुप हल्ला न करे गे। हां भैया भौजी बोलते सही है। चुप निर्लज्जी नहीं तर एक रे दिला हमरा दोनों भाई के गांव में चले देत कोई। प्रेम करे कोन गलत बात के छी? प्रेम करना ही गलत बात है। तू ये पर के भाग प्रेम करे छे, प्रेम कर तू बुझी छी कथी हो जाए? है प्रेम करे के मतलब के माया प्रेम ओकर बिना रहे नहीं देख सकै। तू दुलार से बहस गेल छे, दुलार करू छे एकर मतलब नहीं कि तू हमरा माथा पर दोनों भाई के माथा पर अथी के नाक कटवाबे। बुझले के लक्ष्मी समझ जो। वह त हम मंदिर में बियाह बस। कैला नहीं बुझै तू छी? केना ने बात बुझै छे? हम बुझलिए बियाह से हम तोरा कहला एलियो। ई समाज में केना के चलब? तू फेकत लोग हमरा पर। कना के नहीं त हमरा ओकर तोरा बियाह करे दे। गई सुन हमर बात, तोरा मन में कथी हो? हमरा दोनों भाई के तू जान माल खाने के मरबे? हम उ नहीं चुप तो बेशरम लड़की नहीं तर ये करे के चले तू के ये करे के चले हा? एकरा पढ़बै ला अब तक पसीना आता तक हम अथी लिहल। भैया हम सब पति जाई हमरा बुरा दिलक। तू कथी बुझै छी तू? ये करे लागी तोरा खर्चा के लिए कि तू हमर बहिन पढ़ के लव करतै आ बियाह करतै? हमरा शौक है ना, हमरा दोनों भाई के शौक है ना कि हमरा गांव में हमर बहिन के बियाह लोग के पूरा गांव के लोग देखतै। वह त चाहै छी हमहु तो वह बियाह कराते न धूमधाम से। निर्लज्ज लाज बीज नाम जितके झापड़ दे मारू ना। तू हमरा बहिन ऊपर हाथ लगेबी? देख लक्ष्मी बहुते भगलो बहिन लड़की तू करन छै। हां दुलार पर बहुते भगलो। तू कैला नहीं बुझै छी? तू कैला न बुझ के हमरा भाई के कैला तू दागी लगवे जाय जे हमरा खानदान में नहीं भेला। अपन बहिन के माया के लगे एतनो करे नहीं सकै छी। भाड़ में जा तोहर माया ताया। अगर हम ओकर संगे बियाह नहीं करब त हम मर जाएब। ए मर जेबे त मर जो, मर जो तू ई नहीं होतो। ए सुनो कथी कहै छी हमरा, कथी कहै छी? केहन बात बोलै छी ये? नहीं हमरा बर्दाश्त नहीं, लोग की कहते कहू त? आ कुछो जे कह ले त कह ले, कौन कथी कथी ओकरा ओकरा मौत पहिले हम त ओकरा छोड़ देब में। कथी कथी कहै छी अहाँ? समाज में अगर ठोंठे दान देथुन त समाज में कथी के केना अहाँ नहीं बात बुझै छियै कुछो, हम बुझै छियै लोग की कहतै। स्थिर हो स्थिर, अखन लोक लते तऽ ई बात नहीं गेलिए ना जे बियाह कऽ लेले है। कथी कहै छी अहाँ कहू, हमरा मन बेचैन भऽ गेलै। उ छाड़ा के कहियो बजाबे लागी, देखबै नी घर बर रहते तब बियाह शादी करबै अरे की जाइ बाप छै। रे बा, एते बड़का हम हमरा घिन लगै। बात बुझू, घिन नहि, नीक लड़का रहती तऽ बियाह करबै की जाइ के छै। झड़ गए, सुन सुन ये मंदिर लग सुन, कौन छोड़ा हो कौन सार हो, फोन करके बजो, काल बजो फोन करबो सामने से भागबै एकरा। करियो ना। तू फोन करके बजो, तू जो हमारे सामने से जो। भैया तोहर सुनू ना। कथी सुन दे, कथी सुन दे भैया, चेहरा ना देखे जब फोन करके बजो, जल्दी से ओकरा फोन करके बोला, बुझलिए? हाँ हम अखने फोन करै छियै। फोन कर छै अखन तू। हेलो सुन न भैया सब सब गेलो मान गेलो कि तू बड़ हैंडसम बड़ के नीक नीक ड्रेस लगा के अइहा हमरा भेटेला, हमर हाथ मांगेला हमर घर, जल्दी आ, हम आज बहुत खुश छियै। हाँ हाँ ल। हाय। हाय। कथी भेलो? कथियो नहि, तोरे आस छै। अरे तोरी। पूरा हैंडसम लागे छै तऽ। ए, चल। माया लागै छै। पूरा। बैठ जाओ। चल यहाँ बैसो, हम भैया के बुला आबै छी। ओके। भैया कथी कहते घर ओहने है। कथी कथी चल ए ल चल न। के ई के यहाँ तऽ छै हमर बॉयफ्रेंड। हे के सब है? हमर दाजू सब छियै। ए, हाय हेलो कर। नमस्ते नमस्ते भैया। हो भैया, ई तऽ खेत में जे बनबै छी पुतला से बुझाइ छै। देखे के तऽ हमर दिमाग खराब भऽ गेल, भैंसी के थुथुन जकाँ थुथुन, भैंसी के थुथुन जकाँ। हेलमेट खोला तऽ तू। हाँ कथी भेलै? कथी हो? कथी भेलो भैया? हाँ नाम कथी हो? हमर हाँ बेचुआ। ए सर केना हँसू? कथी भेलो भैया? पागल बजू एकरा थुथुन भैंसी के थुथुन है, तोरा इएह मिललौ इएह। ए धनिक छै धनिक। ए सर धनिक से तऽ तोरा जीव से के चटतौ। अब गई गई सुनता कथी? तोरा पूरा दुनिया छोड़ के ये कौआ से भेल लव करे के गे के तू तो हेलो भैया, ओ तऽ हैंडसम छै। अच्छा, तोरा हैंडसम हैंडसम। सब ब्लैक हैंडसम तोरा एक के चमेटा में निकाल देबू। भैया कथी सोच? कथी ए सा नीक लागै कथी करिए तोरी एज कते भेलो रे? तोर हिम्मत केना भेलो? ए माया करै छलै। हाँ के घोट न बीच में से तोरा माया के न ठाया सार नहीं तऽ तर बीच में केना ओना करे? ओए भैया तू केना कहै छै? मुँह तोरा आराम की बेइज्जत करै छौ? हे सार तोरा इज्जत जे बेइज्जत होइ छै हैं मत ये कथी रे एते झगड़ा करै छै गांव के जनाबै छियै? गांव के देखी तो ये एकरी कोन एंगल से ई छोरी पसंद कल की एकरा? हम तऽ वीडियो एखन में देखली तसला के पेन, तऽ हमरा कथी कहै छियै? भैया न केना केना करै छौ? कोना कोना करै छै? ए ए हमर हाँ भैया लक्ष्मी एने सुनो, कथी? लड़का ढंगर नहीं है अहाँ के भैया, ओ से नीक खोज देखियो मुंह कान के बहिन, सुनर लेकर। तोरा हम कहै छियौ, तोरा हम पढ़ेलियौ लिखेलियौ शहर में पठेलियौ तो अपन जीवन बर्बाद करे छै। तोरा हम नीक से बढ़िया से धूमधाम से आजा बाजा से तोरा हम बियाह कर देबो। ऐसे नीक लड़का रहतै। सारी देखी तऽ ऐसे नीक तऽ पतली के पेन होइ छै गे। ई देखी तऽ कोन एंगल से तोरा लड़का बुझाइ छौ? ई बुझाइ सार सात सात आठ गो धिया पुता के बाप बुझाइ, तोरा केना पसंद भऽ गेल गे लक्ष्मी? बात बुझ। हमरा तऽ भैया भैया तो संगे नहीं नीक लागल तऽ कथी करब? हमरा नीक लागल छै, हमे बियाह करब तऽ ओकरे संग करब, नहीं करब तऽ हम जहर खा लेबो। चल तोरा हम ओहि कुइया में धकेल दियौ। जान बुझ कुइया में धकेल बात नहीं बुझै छै तू लक्ष्मी, बात केला नहीं बुझै छै। भैया तू सब बात केना नहीं बुझै छी? हम नहीं सकबो ओकर बिना जहर रहे। बुझी समझा ना भैया के। वैसे निमन जोहरे खालते ठीक रहते। ओ भैया हमरा लोग सब अड़ोसी पड़ोसी से सार भिड़ल है। ये कते हल्ला करै छै तऽ अहाँ तऽ जनाबै छी। हमरा कुछ नहीं मालूम है, हमरा कथी कहै छी? कथी नहीं मालूम है ना? कथी? मर जाय छै भागि जाय तऽ ठीक रहत, नाक उठि जायत। कहू न कथी कहै छी? ओकर जिंदगी ओ जेना के राखो के जेना के नहीं, ओकरे जोरे बियाह कऽ दियौ, धाम धूम से लोक के थाव न पड़े। ए सुन कथी कहै छौ कनिया? कथी कहै? कहै छी कि मरि जाए कटि जाए जे मन होइ से करे, ओकर जिंदगी उ जाने। हाँ उ नरक में जाए चाहे स्वर्ग में जाए, ओकरे जोरे बियाह कर दहो। अरे केना को तऽ दियौ? की करबो हो, की करबो हो? अभी नाके कटलो हमरा बुझाइए एना जे करबो तऽ गर्दनो कटा जेतो, आ गर्दन कटा जेतो तब साँस कोन दके लेबा? कहाँ से एकरा पढ़ुली लिखुली? कथी एते सोचै छियै? यौ हाँ कहू। अहाँ के बाप मतारी जिंदा है? जिंदे है कि मरि गेलै? जिंदे है। केना डाकू जका बजै छी हो, अभी ये डाकू जका मुँह कान तऽ लगे ओ नहि डाकुए जका। और कोन खानदान में छौरी कुत्ती सुंघा देलकी देखो त ई केना कहै छौ 1.5 इंची के छौरी के 1.25 हाथ के छौरा केना होतै? तऽ करबही कथी? सार के न खानदान ही बढ़िया न मुंह है बढ़िया, गांव में घर है कि नहीं कि चोर है कि पॉकेट मार है। मुंह देखो त सार के। मुंह तऽ देखली तखन ते हमरा दिमाग घसि गेल ओकर मुंहे देख कऽ। यौ सुनू। कथी है गुदुर बुदुर कथी है? अ, तर- हैं, हंसी नहीं छै हम, हैं? हमरा जगह कोई है गांव में? हाँ तोरा जगह हमरा गांव में कोई नहीं है। हाँ, ठीके नहीं है। तोरा जगह नहीं है हमरा गांव में। हमरा जगह नहीं छियै। हम कैला रहब तोरा जगह? अहाँ जगह हमरा गांव में कोई नहीं है। वएह बात हमहूँ कहै छी। अहाँ से नीक हमरा गांव खेत के पुतला है। अरे तोरे। अहाँ अहाँ संसार बताओ तोरे कथी? अहाँ आ यदि हमरा गांव में अहाँ जे घूम जेबै हाँ। तो सार हमरा गांव में एको गो कौआ न लगतै। ए लक्ष्मी चल ना। कथी? घर नहीं जेबही? कन्ना के घर जेतै, शादी बियाह हेतै तब यौ, ने जेतै। सुनू। शंका। अहाँ के गांव में बाप मतारी जिंदा है, है। सही समाज है, है। अहाँ अपना बाप मतारी के पठा देबै। हाँ। हाँ, बात 3 दिन के बाद में बात खास करके तकर बाद हम धूम धड़ाका से हम अपना बियाह बहन के बियाह करब। कैला कि हमरो दुनू भाई के शौक है, हमर बाप मतारी मर गेल, हमरा बहन के जिम्मा हमरा पर है, हमरो शौक है, बुझली ना? यहाँ जाओ। हेतै। 3 दिन के बाद में पठा देबै। गई। कोई कौन रंग के निर्लज्जी हो बाबू? बढ़िया जगह राखब। हाँ, जाओ ना सार हो। बेचवा बाय। ए, बाय बाय छोड़ ना बाय। उ बेचबा हो, उ सारू बेचबा ना, उ सारू खोजबा हो, बुझले? तू छोड़ी उ केना सटै छै। हो भैया अब की करबा का? कुछ कथी ना। करबी? एगो कहावत सुनले छियै, ल अंगूर के हाथ में लंगूर, तो से ओकरा तो मिल गेलै अंगूर। लौ सार लंगूर के अंगूर। सुना अब छोड़ा, अब कर कुटुंब के परसू खन के टाइम देलिए, काका सबके कहि दो अतै आ एक बेरी बात फाइनल फाइनल करा। करबी कथी? आ तऽ करही पर। हाँ गे छोड़ी तू जो घर में, तू जो आइ के बाद तू गाँव आ सुन ई बात से केकरो कहले ही बेचबा जोरे बेचबा वाला बात तो तोरा हम खुंडी खुंडी काटि देबो। हम खोजली सुंदर आई जो सुंदर खोल लेलकै। हाँ तू जो ल जाओ ल जाओ भैया, यही में हो कि केहनो कह के एकरा बियाह शादी कह के 3-4 दिन के भीतर में कह के एकरा विदा करा। हटाई कलंके के हटाओ। हटा बस नाश भ गेली। ल चल।